दर्द इतना देह पगली कि हम सह न सकी, जाके दोसरे के दिल में हमरो। की बड़बड़ाइत रहै छियै? अब हमरा दर्द देबही, आब हम दोसर गोरा के दिल में घर बनेबो जाके। तऽ जाउ ने बना लेब। अहाँके देखै छी दिल में किया घर बनाबै लए आबैया। आइयो के डेट में रामलाल फोन करते ने, हॉल क्यू हॉल स्क्वायर बुझै छी? ओते अहाँ जकाँ प्लस स्क्वायर नहि बुझै छी। नहि बुझै छी तब तऽ हमरा तू एते सतबै छी, आ बुझैत रहती जे तू नुरहरे बनेने रहती गे। हँ तऽ नुरहर बनि नहि जाउ। सुनू ने, एनी ने आइ जे छै कनि मूड हमर बढ़िआँ छै की। आइ हमरा विचार से दालि के कचौड़ी बनाउ, कचौड़ी में मसाला पीस कऽ जल दियौ आ तापते बाद फरहर फरहर करचिए से ने आ दुनू आदमी मिला कऽ रस चुभुक चुभुक मारि कऽ भोजन करबै। यहाँ जाउ ने बनायब, हम किया बनाउ? खायके शौख रहैया, करऽके शौख नहि छै। ये कहियो काल घर परिवार में लोग के होइ छै प्यार होइ छै, खुशी होइ छै, गम होइ छै, कहियो काल अथी सटा साट करै छी तैयो अहाँके झरकिए उठैया। यहाँके बोलिए नहि नीक यऽ तऽ झरकी नहि उठतै। सुन खाइ छी, आ माइयो बाबू चलि गेलै मेजबानी, आ धियो पुतो स्कूल चलि गेलै, अपना आर कहै छै से आरामसँ पंखा खोलबै। कथी हे हम कहने रहै छी जखनी तखनी? चारि कच्चा ओहि पर अथी जाने खीरा जे आनने छियै से खीरा दे दिए, कच्चा पियो जाय, एक एक कच्चा नेमो आ एक एक कच्चा मुरई राखि दिए। ओते शौक भरिए तऽ जाउ ने लऽ कऽ खायब। नहि बनेबही? नहि बनेबी। नहि बनेबही? नहि। तऽ बनबै वाला कहानी यऽ? हाँ जाउ ने बनबै वाला के आनी तऽ लाबै नहीं भैया। केकरा सुनबै छी अहाँ? पक्का? हाँ। एक बात सुन ले तू, अगर रामलाल के मूड बिगड़ गेलो तो एकटा सेजिया का दुई फांक करवा दे रह तू। तब जाउ ने करवा देबै। केकरा सुनबै छियै? रामलाल के मूड बिगड़ गेलै आ हमर